रे जतना से हम सिया धिया के पोसलहुँ, हम सिया धिया के पोसलहुँ, से हो रघुबर लेने जाय, से हो रघुबर लेने जाय। ने रंग डोलिया कौने रंग कहरिया, कौने रंग कहरिया, लगी गेला बतीसो कहा, लागी रंग डोलिया साबुते रंग कहरिया, साबुते रंग कहरिया, लागे रंग मदन के आरे हिली लिया मिली लिया संगा के सहेलिया, संगा के सहेलिया, दुनिया बेटी जाइ छै ससुरा, दुनिया बेटी जाइ छै सासुर। दाय सरिया के रहब ओहिठाम, मेहमान जे जे कहथिन से से कहल हुनकर करबै, हुनकर बात सुनबै, सास ससुर के सेवा करबै, ठीक ना? हाँ दाइ, नीक से रहम के भाई के लाज अहें बचेबै। आ आब कहली पाहुन से हमरा दाइ के ना भोरे भोरे 2 किलो सतुआ ले लिया, भोरे भोरे 2 गिलास के घोरि कऽ देबै पियला। सुकुमार छलै, को काम काज नहि एता करै बाबूजी। छलैया। हमरा बहिन के कोनो चीज के दिक्कत नहि होय देबै, बुझबै कि बहिन हम अहाँके बेटी देलियौन बेटी। देखू, अहाँ चिंता नहीं करू। अरे अपनो बेटी से ज़्यादा हम हिनका हम प्यार करबै। अरे हम बहू नहीं, बेटी घर जा लऽ जा रहलियै हन। अहाँ सब तनिको चिंता नहीं करू। सेहे कहै छी बाबूजी, एहि दुआरे कि बचपनेमे मायके साया छिना गेलै, बापके साया छिना गेलै ना, प्यार मायके प्यार मिललै ने बापके प्यार मिललै। देख। हम सब बुझे भाई भौजाई मिलके एकरा पालिए पोसलिए, शादी बियाह के लिए। देखियौ। तें दुआरे बस हमर सबके लाज राखब, हमर बहिन के कोनो चीज के दिक्कत नहीं होय जाए। साला साहब, ओहि सबके टेंशन नहि लिअ। मेहमान। पाहुन। अब हमर घर के इज्जत भेलै, अब एकरा हमरा रखनाइ जे है काम है का केना रखबै से? बदौलत बस। हमर दाइ कोई ननद घर गलतियो में सलती रहते। कऽ देत तऽ माफ कऽ देबै, हमरा दाइ के मारबै पिटबै नहि। हाँ। आ कोनो गलती कह तऽ हमरा सबके कह, हम फोन कहब। करते, हमसब समझा बुझा देबै दाइ के अबै। देखू, हमसब ओहन आदमी नहि छियै, हमसब इज्जत वाला आदमी छियै। इज्जत से अहाँके बच्चाके राखब, अहाँ सब टेंशन नहि करू। कहली कि बुझलियै? एहिमे दाइ के सिंहार पेटार है, कुछ जरूरत के सामान है, यहाँ अपना हाथ में रख लिया आ चाबी दाइ के दे देलिए। हाँ। आ गोर लगाइयो वाला रुपैआ सब उहे में धऽ सब देलहुँ। कुछ एही में हाँ, है। नारियरो छोहरा सब उहे आहे में धऽ देलहुँ। 4 दिन पर आबे देबे पाहुन, भार लेकर जाते तऽ दाइ के नहीं रोकबे, ऐसे कहियो काम का तऽ नहीं केने भीड़ सिर लगते के जते होता तऽ। की करबै हे, कोन टहल नहि करै छै तऽ केना अपने से कते सिखा देबै। अच्छा गारि ठीक बात है, नहि कोनो देबै, दिक्कत मना नहि, कोनो नहि दिक्कत देबै। नहि। दाइ जे दिक्कत होतै हम नीक सब से सही राम के हाँ। नहि, जे चीज नहि बुझै है से मेहमान से पूछि लेब, ठीक ने? आ ककरो संगे टबर टबर नहि करब, घोघ तर चलल नहि बोलायब, ठीक ने? जेतनी कहत मेहमान सास ससुर ओतनी सुनब। जानू मान। चल बाबू, चल चल, लेट होय गोर लगै छी। खुश रहू। चल चलू, लेट भऽ गेलै बहुत। नामा जोड़ल बेटी भूखले पियासल, रतिया हेरल आखिनी दहे आहे, रतिया हेरल आखिनी दहे, कोरे कोरे दूधाबा पिया वाली गे बेटी, पूतो से अधिक दुलार हे आहे, पूतो से अधिक दुलार हे। घर अंगना आब उदास भऽ जेतै। सही बात। जेनी से आबै छलै तेनी से ढुनमुन ढुनमुन कहै छलै भैया भैया हमरा सबके भौजी, बच्चा नहि होता भौजी। की भऽ गेलै, हम सब समझै छलियै हमर धिये पुते अंगना मे दौड़ैया। लेकिन की करबै, बेटी तऽ पराया धन होइ छै, एक ने एक दिन अपना सासुर जाही पड़ै छै। सही बात। कते दिन बहिन के रखती किए दरवाजा पर। खाली मौगी भगवान सब ताना दुनू मारै छलै, प्राणी कहै के छलै, भोग दै, विलास दै। एतना टा के भुटिया एकर बियाह केना होतै, मौगी सबके नैन जुड़ा देलियै ने ननद के बियाह कऽ के, किया केकरो नहि? कहै के मुँह नहि भगवान जकरा जन्म देलखिन हन तऽ ओकर जोड़ी बंधन लगाइए के भेजै छै। कहै छै हे माँ भगवती हमरा ननद के बस गरास दियौ, बस घर परिवार बसि जाय। हे उला सब अहिना अपन अपन घर दुआर में रहै छै। चलू। लाख मना केला के बाद भी मंगला अपना बहिन के बियाह दोसरा ठाम करबा देलकै, लेकिन कोई बात नहीं, ओकरा हम छोड़बै नहीं। उ जे चाहलकै अपना बहिन के हम बिदागरी करबा के सासुर भेज देबै, ई हरगिज होय नहीं देबै। खैर कोई बात नहीं, इहे माहे आपती होते, ओकरा हम जाय नहीं देबै अपना टुनिया के, कियाकि प्यार केने छियै, प्यार प्यार किया तो डरना किस बात के। आ आबै है तब ओकरा बताबै छियै कि प्यार में कते ताकत होय है, खाली आबै उ। बोलेरो वाला के पाई पहले किया दऽ देलहक? आँय देखल मन के छोड़ के भागि गेलै ओ। ए बौआ, बिदागरी करा के घर पहुंचा के ना उ जैतै। सरबा एक नंबर के चलक बाद आ फ्रॉड निकल गेलो। हमरा कहलकै कि हम पेट्रोल भरवा के अबै छी, पैसा दिया पैसा दिया, आ सरबा गाड़ी लऽ के जब भागलै दोबारा एबे नहि केलै। बोझा अब न जाने कतऽ रहि गेलै। पाइ काल्हि होय देलक, दही, दुआरे भागि गेलै। काल्हि होय दही ओकरा घर पर जाके हम तत बेइज्जती करबै कुछ कहने के लायक नहि। हमर बहू भागि बेचारी लेबै ओकरा बाधे से, बाधे भागि। आ गाछिए गाछिए आयल हन का पैरो दुखा गेल होतै, पैर दुखाइ है आय तो दुखाइ छै नहि तऽ बुझियो। अच्छा बड़ कनिया दुखा चल, रहलै। गाछी से निकलू तऽ आगे टेम्पू पकड़ि लेबै। अच्छा चलू, टेम्पू पकड़ि लेबै आगा से। घर पर अहाँके करुआ तेल गरम कऽ के पूरा जे देह के नस दुहि देब हम, बौआ। बुझलहुँ? तोरा लग रहबो तब ना। हाँ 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 चल बाबू। हाँ बौआ। कहलियै जे सब सामान रखलक एहि मोरिया कऽ? हाँ, किछु सामान तऽ एहिमे रखल है, किछु हम पिकअप कऽ के भगा पठवा देलियै। फर्नीचर के सामान सब? हाँ पठवा देलियै, पहुँच गेल होतै घर पर। हाँ। आ माओ के फोन आयल छलौ कि जल्दी आओ सबेर सकाल सब कुटुम्ब चलि जेतै। अच्छा ठीक। हाँ कनिया के मुँह देखे के छै। चल चल। हे, रुक रुक, मिले के कोशिश करबा तऽ छे के छे गोली दुनू बाप बेटा के दाग देबो। के छी अहाँ सब? के छी? के छी? आइ ओहिसे के तोरा छी? कोन लेना देना, कोई छी हम? देखियौ हमरा सबके छोड़ि दिअ, हम सब नया बियाह शादी कए कखनी आबिते छी। देख अगर अपन तू जान के सही सलामत चाहे छे तो दुनू बाप बेटा भाग, नहीं तन दुनू के एते पे ठेठाबे लगबो। यौ सरकार, आखिर के छी अहाँ? के के छा छी? बौआ? के छा तू? सुनेला चाहे छियै? हाँ। के छियै? रुपया पैसा एहिमे नहीं है, हाँ। धन दौलत सब नहीं है का उ सब पठा एहिमे देलियै। खाना पीना फल है एहिमे। हमरा धन दौलत नहीं चाही, हमरा जे चाही उ हमरा पास चलि एलै। पास चलि एलै कहै के मतलब बौआ? आँय? कहे के मतलब हम बताबै छी। हाँ हाँ कहू। हम एकरा से प्यार करै छी, पर हाँ। हमर भैया सब ना एकरा से हमरा शादी नहि करेला, अहाँ से करवा देलक। एकर आशिक छियै, एकर यार छियै, एकर भतार छियै। बाबू बाबू हमरा सत भतरी मिल गेला। ज्यादा काने खींच के एता जरूरी नहीं हो, 9 2 11 हो जाता। केहन छी अहाँ? आय हमरा निगलेट कऽ कऽ आइ छह से अहाँ प्यार करै छी, मोहब्बत करै छियै। देखू अब जहिया अहाँ प्यार करै छली करै छली, अब अहाँके विवाह भऽ गेल हमरा बेटा साथे। हम अहाँके बेटा के पसंद करै छी, हम एकरा पसंद करै छी शुरुए से। बाप रे बाप, हार्ट अटैक भऽ गेल हमरा। ए भागबा क्यों नहीं भागबा? डूबि के मरि जाय पोखरी में हम। दुनिया पकड़ एकरा, देखाबै छी। गलत कहि रहलियै। केहन छी अहाँ? केहन छी? जत्ता से इला हम सत्ता वापस चल जो, नहीं तो एते पे मार देबो, समझले? हमरा बेटा के छोड़ दे, हमरा बेटा के छोड़ दे। छोड़ दे, छोड़ तो देबो एके शर्त पे, एकरा जब तू नहीं लौट के जेबी तब हम छोड़ दे, लऽ जो ओकरा, लऽ जो। हमरा बहू के छोड़ छोड़ दे। दिया। जिंदगी के हमरा हार बहू के बचू तऽ अपना बेटा के विवाह चल हम दुनिया। कऽ देबै। पकड़ लऽ जो, अगर लऽ जो तू। पीछे आवे के कोशिश करला ना त मारल जेबे, समझ ले तू दुनू बाप बेटा। चल टुनिया चल। हमरा बहू के छोड़ दिया, हमरा बहू के छोड़ दिया। जा दही, जा दही, छोड़ दे। अरे जिंदगी जहान बचतो बेटा तो वैसे सुंदर कन्या हम कह देबो हम, मगर मगर उ मंगला के हम नहीं छोड़बै। ओकर बहिन फ्रॉड छल आ फ्रॉड बहिन के साथ हमरा बेटा के साथ में वो विवाह कऽ देलक, ओकर बदला हम लऽ के रहबै। हम ईट से ईट हम ओकरा बजा देलियै तऽ हमरे नाम नहि बन सुखा। कनिया हाँ ये दीदी कहली के करक के बने हम एक राती चाही बना दै छियनि। बजत बजत एहि बियाह के घर में लगैया जेना कि गला कुचकुचाइया तेना। अब कथी करथिन, आइ नहि काल्हि तऽ एते होही के छलैया। अब नंदो के बियाह शादी कऽ देले तऽ अब निश्चैन हो गेली। अब कोई केकरो बियाह शादी करे के नहीं ना, अब घर बड़का द्वार बना। टेंशन हटलै। हाँ। आब अपन घरे दुआर बनबै लए छै। कहली कि हाँ। जे हम केन बहारि दै छी एकरा आ दालान पर से एते गोबर आनि देब आ एकरा सबके नीप लेम, देखै छी केना लागै छै घर नीक अङ्गना। हो देबै तऽ नीक लगतै। एगो एते तऽ नहि ने रहै घर छै बरात के रहै, देखे वाला गाँव के लोक सब भोज भात खेलै एते होलै जगना में धजिया धजिया उड़ा। मंगला बाबू, बाहर निकलू अहाँ सब। जा, की भऽ गेलै? की बा? मेहमान बाबूजी, अरे की भेल? कथी लए कान केली? बस ई नहि पूछू कि की भेल। अरे की नहि भेल हमरा सबके साथ में? हाँ। अरे की नहि भेल? हाँ, कथी लए यहाँ सब चले ले घूम कऽ? हमर ननद कहाँ छै? अहाँके बहिन फरौर निकलि गेल। फरौर निकलि फरौर गेल? निकलि गेल। अरे की अहाँ बाजै छी उल्टा पुल्टा बात? अहाँ सबके सही दिमाग बाजे ठीक है हमर कि नहीं? बेटा सही बाजे है। जब अहाँके बहिन फ्रॉडनी छल तऽ किया हमरा बेटा के जिंदगी खराब केलहुँ? किया ओहन ओहन बहिन के हमर बेटा के हाथ में देलहुँ? देखू हाँ? बाबूजी, मुँह सम्हारि कऽ बात करू। हमरा ननद के एना फ्रॉड नहि कहि सकै छी अहाँ। जरूर अहाँ दुनू बाप बेटा कुछो काज अरे सही बात कहै छी का। अरे अहाँ बताउ, हमरा ननद के कतऽ मारि कऽ फेंक देलियै? बलोरो बलोरो छोड़ि कऽ हमरा सबके भागि गेलै तऽ गाछिए गाछिए जाइत रहियै। एकटा गुंडा जे है बंदूक लऽ कऽ आयल, हमरा सबके भिड़ा देलक। हाँ। कहलकै कि जे मैं इससे प्यार करता हूँ और ये ससुराल नहीं मेरे साथ जाएगी। यौ, ओहि बिचन हल्ला नहि भेलै? मंगरुआ छाड़ा नहि या? ओ सार कुत्ता पर चट्टा। हाँ। बाप रे। ओकरे से अहाँके बहिन बतिया छलै। अहाँके जे कहली तऽ हम तऽ खखुओ के दौड़। सुनते बात के अरे झेप। एते बड़ा राज अहाँ हमरो नहि कहलियै? अरे हम तऽ कहने रहियै सबटा बात। गए तऽ हम तऽ कहलियै ओनाहिते गाँव घरमे कनि मनि होइए जाइ है कन। हमरा की पता एते बड़का कांड कऽ देतै। एते धूमधाम से बियाह शादी कर, देखी सबके रुपैआ, बाजा वाला, बिजली वाला, टेंट वाला के रुपैआ बाकी हिसाब धकिया करै के छलियै। पगड़ी पथिया में कऽ कऽ घूमब गाँव। कोन उपाय करबै? अरे कथी अहाँ सब गुंधुन गुंधुन कऽ रहल छी? आय गुमे गुमे चाउर नहि फाकू। अरे बुझलियै? गुनधुन चाउर गुनधुन नहि कथी फाकू। करबै? हमरा तऽ अहें सब पर डट बुझा रहल जे अहाँ सब जबरदस्ती हमरा बहिन के किडनैप करबा देली हन। बुझत सही बात। बुझा। अहाँ जुबान संभाल के बात करू, समझ गेली ना? अहाँ अपना बहिन जाके पूछियो गन जे लड़का साथ में भागल हमरा है। से की पूछिए? अपना बहिन के हवाले अहाँ दुनू बाप बेटा के करी तऽ अहाँ सब पूछबै, बहिन से क्या पूछबै? अहाँके हमरा बहिन में फ्रॉडनी छै। हमरा बहिन के ला के दिया ये तऽ। हम ला के दू। ला के दिया दुनू बाप बेटा। अहाँके बहिन के पूछबो केली जे अहाँ धोखेबाजी किया केलिए, अहाँ हमरा संगे विश्वासघात? तऽ कहलकै हम एकरा से प्यार करै छी का आ एकरे साथ। यहाँ तक कहलक अहाँके बहिन कि अगर हमरा नहीं यहाँ पर छोड़बै तऽ दुनू बाप बेटा के गोली मरवा देब अभी एक अभी। हाँ। जब अहाँके बहिन एते बड़के खराब छल आ गुंडा तऽ नहीं ओकर विवाह करतियै, छोड़ दीजिए वह लड़का के साथ। दुनू बाप बेटा के बाप बेटा अहाँके सब पे फैमिली पे हम केस करब, हम ईंट से ईंट बजा देब। अरे तऽ ध्यान जा रखू। ना, आब कथी के कहाँ जाने गेलै कि झूठ सच बोलै छै कि अते पोता। खर्चा बर्चा करा चल के बेटा। कोनो सुख सदात नहीं भेल। चल। आय, मगर वो एक न- ई अहाँके बहुत बड़ा महंगा पड़त अहाँके। चल बेटा। पाहुन, देखियौ, हमरो सबके नहि पता छलै जे एते बड़का कांड भऽ जेतै, लेकिन कनि मनि घटना भेल रहै गाँवमे तऽ हम कहलियै ओ बात बिसरि गेल होतै। आब हमरा की पता कि जे छोड़ा से प्यार करै है तकरे साथे भागि जेतै। ओहिके तरफ से हम क्षमा मांगै छी, हम माफी मांगै छी। अरे आइ काल्हिके दिने खराब है, जमाने खराब है। माय बाप चाहै छै कि बाल बच्चा से हंसी खुशी से बियाह शादी करतै, आँय, कोनो नीक जगह शादी बियाह करतै अपना मर्जी से। लेकिन आइ काल्हिके बाल बच्चा जे नहि कराबै, नाक कान कटाबै पर तैयार भऽ जाइ है। आब देखियौ हमरा कते रुपया भेलै, 5-10 लाख रुपया हमरा बियाहमे खर्चा भेलै आ सबटा पानीमे चलि गेलै ने। आ जकरा पसन्द केने छलै तकरे साथे उहरि गेलै। आइ बुझियौ। अरे एहन एहन घटना हमरे घरमे नहि, आइ काल्हि आबै वाला समय सबके घरमे न्यूजमे, अखबारमे, पेपरमे सुनैत होबै, 2 लड़का के माय, 4 लड़का के माय बहु अथी सैं के छोड़ि दे, दोसर मर्दवा संग उहरि जाइ है। उएह बुझियौ ने। मान के चलियौ कि प्यार मोहब्बत करे, ओकरा जबरदस्ती दोसर से बियाह शादी कऽ देबै तो कते दिन रहत? फेर ओतऽ से सासुर से भागि जेतौ लड़का साथे। ए हमरो ताहि कते दुआरे खर्चा भऽ गेल। मंगला बाबू, लेकिन जे भेलै से बुझू नीके भेलै, बुझलियै? अहूँके इज्जत रहि गेल। काल्हिके डेटमे अहाँके घर पर जायत, ओतऽ से भागि जायत, अहूँके इज्जत जायत, हमरो इज्जत हाँ जायत। ये जेबे करै छै हमरा। अब रास्ता से चले तऽ जाय दियौ, बुझबै कि ओ है। काल्हिके डेटमे मरतै खपतै तऽ हमसब नहि ने जिम्मेवार होबै, कियाकि अपना मर्जी से आइ काल्हिके बाल बच्चा काम करै है। मगर मगर हम बीतै तऽ ओ जानतै। मंगला बाबू, मगर हम सब घर में मुंह की देखेबै कि लड़की रास्ते में से उड़ैल गेलै, भागि गेलै, बस कोनो न कोनो चल गेलै बहाना इज्जत मारि मान दिहक। सम्मान। जाब कमे लड़की के सांप काट लेलकै, मरि गेलै, ओकरा पोस्टमार्टम करला ले गेलै। हम चल बेटा। घुमा कर हाँ इएह बात कहबै। जा, कथी कहबै? छोड़। खा जा लड्डू लऽ ले ने। हट, रख यहाँ पे सब सामान। जा जा। तब लड़की नहीं तो कुछ नहीं, चल। बाबूजी, बाबूजी। एतऽ जी अपने वाला छलै। छोड़, रहने दही। खाली नाक कान कटा देलको ना। इज्जत प्रतिष्ठा मिट्टी में मिला देलको ना। जे नहीं करे आइ काल्हि के बाल बच्चा हैं, माय बाप कनी गो से पाले है पोसे है पढ़बे लिखबे तो कुछो नहीं होई है, आ जवान भऽ जाए तऽ कोनो छौड़ा से चाहे छौड़ी से प्यार मोहब्बत भऽ जाए तऽ साला सब कुछ ओकर उहे भऽ जाए है। एहने एहने छौड़ी के ना लऽ जाइ छै स्टेशन पर, छौड़ा छोड़ि दै छै तऽ ये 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 करैत रहै छै, छोड़ि दियौ। तऽ हम नहि ओकर जिम्मेदार होबै। छौड़ा होइए लागल के छौड़ा से नहि तऽ भागले है ना, होइए के आ ओकरा नहि जब गारि पर लात मारि के भागे तऽ ओकर जिम्मेदार हम नहि होबै। होइए के चल, नहि छै। जा चल, समा सब जे भेलै से नीके भेलै। चल। आओर अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? आए दिन समाजमे एहन एहन घटना होइत रहै है। लड़कीके बियाह करियौ चाहे लड़काके बियाह करियौ तऽ ओकरा मनके बात दिलके बात पूछि लियौ कि लड़कीके कोनो लड़का से तऽ चक्कर नहि चलै है, लड़काके कोनो लड़की से तऽ चक्कर नहि चलै है। दुनू आदमीके बात विचार पूछि कऽ तकर बाद कतहु शादी बियाह सेट करियौ। आइ काल्हि गार्जियन की करै छै, अपना मर्जीसँ बेटा बेटीके बियाह तय कऽ दै छै, आ काल्हिके डेटमे बियाह शादी करैके बाद भी लड़की अपना सासुरसँ भागि जाइ छै। तऽ एहन गलती नहि हेबाक चाही अपना गाँव समाजमे। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बहिन केलकै तेहन गलती अहाँ सब नहि करब। जे गार्जियन कहै, जे माता पिता कहै, ओकरे बातमे आबिके अपन अहाँ सब काज कयल करू, बुझलियै?